एहिठाम थाल माटि खेला रहल छथि भोरेसँ देखलियै ने सब गोटेके थाल लगा रहल ई ई अनुभव केहन रहलै? नहि देखल जाय ई जुड़ शीतल तऽ एक तऽ हमसब बच्चेसँ जे है से मनाबिते आबि रहल छी, लेकिन प्रत्येक साल जे गंगा सागरके घाट पर अखन तऽ आब जे है से गाँव घरमे कनि कम भऽ रहल है। सवेरे उठि कऽ सब लोक एलहुँ, एक दोसरके माथा पर पानि छिड़कलक, तकरा बाद थाल माटि लगेलनि आ तकरा बाद सब आदमी सतुआ पीब कऽ अपना अपना जे है से घर प्रस्थान करै छथि। पहिलेके बात कहै छी, जहिया अपने ग्रामीण क्षेत्रमे छलियै, हमरा होइए जे जलेश्वर अपनेके घर भेलै साड़ी। जी, जी। ओहिठाम पहिले केना खेलाइ छलियै? पहिने तऽ हमरा सबके सवेरे जे है से उठली, पहिने जे है से माय आओर बाबूजी से या घरके बुजुर्गसँ जे है से जुड़ैली। जुड़ेलाके बाद घरमे हमरा सबके जते गाछ वृक्ष छलियै सबके जड़िमे पानि पटबै छलियै ने, आ पानि पटा कऽ अयलाके बाद घरे किछु जलपान केलहुँ आ सौँसे गाँवके सब आदमी मिल कऽ एक दोसरके देह पर थाल लगा कऽ 3 घंटा 4 घंटा हमसब खेलै छलियै। आ तकरा बाद जब ओहिमे थकाइ आयल तब फेर पोखरिमे स्नान केलहुँ, तब घरे आके भोजन केलहुँ।